हम खेला सुरमे रहब आ तू आइ बढ़िया जजमान छै। चल, हम खाना लगबै, खाउ खाउ लगबै। ओ सेवक साहब, ओ सेवक साहब, सेवक सक्सेन यौ, अहाँके दुआर पर धर्मराज बाबा आयल छै साक्षात। कथी? अरे धर्मराज बाबा। धर्मराज बाबा? हाँ। धर्मराज बाबा केकर बाबा है? अरे धर्मराज बाबा नहीं बुझै छौ? नहीं। अरे देवता, ई जे भक्ता है, भक्तिनिया। एकरा लिए। अरे भगवान के नाम पर देखी, जे दान दक्षिणा दै छै ओकरा भगवान कल्याण करे है। अच्छा ठीक, ला ई धान कनी ला जा। हाँ? धान ला ना, दक्षिणा दै छियो तऽ आब। धान? चले ला। आब धान चले ला। कतऽ जेबै मिल में कुटाय ला? आब चले ला तऽ कहली के दान दक्षिणा दैए दै छियै। देखिए, आ कुछ पूछना अछि तब आबि कऽ पूछू। आ एकरा की भेलै? आर की हेतै, भक्तिनिया छै भक्तिनिया। अहाँके की होइए, की होइवला यऽ, की हैत, सबके बारेमे अहाँ के कहि देत। है, लेकिन धामी जी, हमरा कुछो नहीं होइए। अरे कुछो नहीं होइए, कोनो और जरूर बात हेतै ने, नीक बेजा वाला बात है ने। है की? हाँ। पूछ, तू की पूछै छी हमरा? पूछ, की पूछै छी? हे देवता, जब एते साक्षात हमरा देहार पाइले तऽ पूछे लै छियै। हाँ, पूछे ली। कोरोना कहिया भगतै? जिंदगी भरि ओ रहबे करतौ। गे माय, गे माय! आ ओहिना सुइया दैते रहतौ। कोरोना नहीं भगतै? नहि भागतौ। हे देवता, कोनो तऽ उपाय होतै ने? ओहिना सुइया दैत रहतौ, लगतौ नहि करोना, लेकिन करोना रहबे करतौ, जेतौ नहि। नेपालो पर कब्जा कऽ लेलकै आ नेपाल इंडियो पर। हाँ। उतना ने पूरा दुनिया कब्जा कर लगतौ लेना नहि है। दैया, कोइ मरतौ नहि। हाँ। लेकिन ई जलम उकलन नहि हेतौ, आब ई रहबे करतौ, नहि जेतौ। हे, आ एकटा आरो सुइया बात। दैत रहतौ। हे देवता जी, कहलियै हमरा ने एके गो गुलटेन में हमर बेटा है, एगो औरो धिया पुता कहिया होतै? होबे ना करे है। जो दैया, तोरा धर्मराज बाबा धर्म सुर पताल छो, हम सारो दुनिया जानै छी, तोरा हेतौ। हाँ। पक्का हेतौ। कहिया? दैया, दही ओहिमे जे देबी से हम चलि जेबै, हम दोसरो ठिना जेबै। ए, दक्षिणा दिअ पड़े है। आ मामूली भक्ता नहीं बुझबे। हाँ? 56 करोड़ देवता आबे है एकरा देह में, एनी टाइम रहे। हाँ। हाँ। अच्छा, इल्लू जाओ, अब दहाड़ पर चलि एलियै तऽ घुरबे नहि सेवा करब। के ई 10 ए टका दैया, से एक तोरा गो भगवान मलुओ देखी होतै। धर्मराज बाबा कथी के कमी देने छौ? 500 रुपैआ कहू दे। तऽ एहन बढ़िया मकान तऽ है, देवता एते जी, खेती बाड़ी। अहाँके देवता छी तऽ अहाँके कोनो कमी होतै? हम देखी, तोरा आशीर्वाद दै छियौ, हम धर्मे सुर पताल छी। हाँ। तोरा ई दून के खून भए जेतौ। आ हे, 500 रुपैआ दही, हमरा बहुत चढ़ावा है। देवता जी के कहियो ना मान जेतै। चढ़ावा। अरे चढ़ावा दियो न तो हम न मानते सेवा। कनिये मनिये देवता ढौए। की खाए है फल फूल? आ हे, या 50 रुपया दै छियै, लू। ए दैया, 500 पूरा के दही ने दैया, ओहिसँ हमरा कथी हेतै? आइ काल्हि चढ़ावा? जमाना में ई 10 20 गोढवा के दे है? 100 के अगरबत्तिए लगै छै। ओ बाबा, ए 56 करोड़ ए देवता बाबा, हम सब बनाइए जानै रहे छियै। देह में। हमरा रुपैआ पैसा के कोई कमी नहि छै, हम सब जानै छियै घरमे कते छै। हमर दवाते नहि से ओ दे दे छलै, हमरा पिसान लागिन धोआ आ कहीं दही जे दैया, दही बड़ धोआ देरी दे लगलो। दियौ तऽ हमरा तऽ ओ आटा जी का पीस देतै घरे में एके मुक्का में। ए, सेवा ए, दही दैया। फिर हमरा सबके ए, दोसरो धान दुआरा कूट के जाय बड़ा के है। ढेरी लागि जेतौ दैया, अमार लागि जेतौ। 500 रुपैआ रहि गेलै आब। अहाँ 500 देबै सेवक, अहाँके 5000 भेटै। हाँ। एकदम। ए दैया, एना ओना झूठ भागता बोलै छै नहि, दैया, भक्तिया। धर्मे सुर पताल बोलै छै, एहन एहन कतना 500 तोरा अमार लागि जेतौ। दै। दही दे आ सोना खोल खोल के दही दे आ माटी के छुपे तऽ सोना भऽ जेतै। बड नीक दिया, बहुत जय जय। ठीक है, ठीक है, लू। तोरा कथी के कमी छौ? लू, आब आशीर्वाद जो दे। खूब खुशी रहे, खूब दनदनाइत रहे, अमार लग जेतो, बाल है। बच्चा धन दौलत ई लऽ लिअ, ई बान्हि लिअ। ले जो मचा के हाथ दे छी। जहिना सुतै छै ने तऽ ओहिठिना सिरौनी ले। दऽ दे। हाँ। जो दै छौ, जो हेतो। आबै वाला अगला साल मे ई दू चक्का से चारि चक्का भऽ जेतै। हाँ, हमहूँ तोरा माथा पका हाथ दै छियौ। हमरो 500 टका ला, हमरो 500 टका ला, हमरो 500 टका ला। हमहूँ तोरा ना के ए धर्मराज बाबू रे, अरे ठकिनिया। 56 करोड़ देवता आबै छै एकरा। 56 करोड़। तोरा शराब देतौ जै कहू। शराब। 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 शराब ए, नहीं लियो। ए, फुलबाड़ी में पैसा बांटे चली। तोरा शराब देतौ नहीं, नहीं, जै नहीं। कऽ भातम भए जेतौ। फुलबाड़ी में पैसा फाटे चली कि नहीं बुढ़िया बस? ये केना मारी बात छी? धर्म ए, धर्मराज बाबू ठक ठकिनिया छै। देखबी तू, ऐ देखबी। आ दही शराब ऐ दे। देखबी तू। आ दही। ऐ देखबी तू। शराब दे। ऐ देखबी तू। अगला शराब दे खा के भए जेतै। फुलबाड़ी में जे खा के पैसा भए जेतै ई। राख मत डाली लिअ रे। ऐ शक्ति हमर डाली में छै। ऐ मत छै। लगा शक्ति। डाली। ऐ देखैत रहै तू। डाली। शक्ति हम तोरा खिचा दै छियौ। शक्ति ला लगा। डाली ला। ये शक्ति लगा। ये शराब दऽ देत। ला डाली ला रे। तू हमरा अगाड़ी में तू वीर वीर देखबै छी तू। देखा देता। मार दियौ, मार दियौ, मार दियौ। शराब दऽ देतै ये। ठकिनिया छै रे या लगा शक्ति लगा। रे देखबी। शराब दऽ दे। रे दिया दे। अखनी तू गिर पड़बी। लगा। तऽ फेर नहि कहियौ बात मे। फेंक दियौ छत। नहीं नहीं नहीं। अरे ठक ये शराब देत। फुलबाड़ी में पैसा बांटे छलै ई दुनू टा, तोरा ठकै ले आयल छौ। हले गनी ने कते छै। तोरे बल पता हम ठकबे कर छियै दीदी, 150 चौर टका रह तोरा दै छै की बेसी एलै। चौर काम पड़तै। हाँ, या 1000, 1100। आ 11। एते झड़लै, ओहि टोल जेबै तऽ आओर मूल कऽ झड़। आइ सालका टोल तऽ छबे बनै छै। महीना मे धनिक भए जेबै। 1120 टका भेलो। 1120 टका। हाँ, देखे, एकटा तोहर, एकटा हमर। है लमका हमरा दे, उ ले तू। ले चल। ई दे, जल्दी जल्दी कर। आइ कोइ चलियो एते। अपना के एते और मे? फेर मजबै ओहि टोल तोरे जेबै। बल पता ठकै छियौ। चल, ई ले, 50 टका तोहर बेसिए लए ले। अच्छा, ले ले तू, सबटा ले ले। आ दोसर जल्दी दिन भाग ना, लोग चलि एतै। ले चल ना। टाल छै, कोइ लार घिचै लए एतै, मायके कुट्टी काटै लए पकड़ि लेतै। ले ले ले, आखो को खाओ कर ले आप, भाग गेलै। ले कतौ से कोई पंडाल मोहरिया, कोई पंडित आबै छै, सबके ई पैसा ठकि ले। एगो बाप। ये भाग गेलै सच्चो एगो के। बाप। अबे ले। की वाली बुढ़िया। ले खोप का कते पैसा लेलको? 500 एक बेर, 50 गो एक बेर, 5, 10 गो एक बेर, 560 गो। ई बुढ़िया या उ छौड़ा एक नंबर के ठक छियै। एहि 10 गाम में सबके कहै छै धर्मराज आबै छै आ पैसा बाँटि लै छै। हमर साँझ के। कोन गलती? हम तो भगवान के नाम पर देलिए, धर्म करम तो ओकर भेलै ना। एहन एहन ठक अपना समाज में बहुते घूरे छै, सब आदमी का ठकि लै छै। छोड़ दियो, भगवान ओकरा भलाई नहीं करते। भगवान के नाम पर भीख मांगी, जिंदगी भर भीख मांगते रहते। आ अहाँके कोई आबैया, कहैया जा तोरा नीक हेतौ बेटा, जे सब पैसा खोल के दए दै छै। कथी करे, धिया पुता के एते के चोटी मनल छलै कि हम धिया पुता के लागे हम भगवान सबसे गोहार लगबै छी। तऽ ओ भगवान छियै? ओ कहलकै कि धर्मराज जे हम देवता छियै। धर्मराज आब एहन रहै छियै तऽ घरेमे रहितियै, लोग ओकरा घरमे जैतियै डाली लगबै ला। धर्मराज वाली एकरा कोई ठकि लै छै, एकरा कोई ठकि लै छै। हमर कमबैत कमबैत हमर सुर पता छै। बाजार खसू निया बुढ़िया, ये बुढ़िया के कही जे हम कतौ देख लेली ना। 560 रुपया लेलकै या नहीं, जो ओकरा से हमरा 1120 रुपया लेली तब बता। गहना गुड़िया, सब गहना गुड़िया ठकि लेतियै उ। ओहि बुढ़िया के के नहि जानै छै? 10 गाम में ठकि ठकि खाइ छै, मकान बना लेलकै या सबके कहै छै कल्याण हेतौ, ककरो कल्याण नहि होइ छै। हम नहीं चिन्हली ना ये। एहन एहन ठक के पाला में नहीं पड़ू। एहन एहन ठक दुनिया में रंग बिरंग के ड्रेस लगा कऽ भगवान के खाल ओढ़ि कऽ आ खास करि कऽ अहाँ से ने लेडीज सबके ठकै छै, मर्द पुरुष के नहि। हम कहलियै ने ले हमरा पकड़ द लगा तऽ मंतर भागि गेलै ने। भाग तऽ ई सोना के नहि लेले, ई सोना के नहि लेले, अहाँके सब ठकि ले। हाँ ये आब एहन काम नहि करब। कोई आबै ओकरा 5-10 टका दए देके छै, भिखार के रूपसँ विदा करि देके छै। आ तोरा कहऽ लगै छै फलना नीक हेतौ ओना, ओहि सबके सूत्र छियै कमा कऽ खाय वाला सूत्र। हाँ ये बुझि गेली। गो बाप। हाँ ये जे गलती हम के लिए अहाँ सब नहीं करब न तऽ एने ठकायब। एहिना के दिन दिन समाज में एहने भगवान के खाल ओढ़ि कऽ लोग ठकै वाला आबै छै। अहाँ सब नहि ठकायब। प्रणाम, सादर प्रणाम। अंधविश्वास में पड़ि कऽ पूरा जिंदगी तबाह नहीं करू। और जब कहै छै ने जाननाइ विज्ञान छै आ नहीं जान कऽ माननाइ अंधविश्वास छै, नहीं है? छोड़ि दियौ आब जे भेली से भेली, लेकिन आब आब ने हमर बुद्धियो खुलि गेलै, आँखो खुलि गेलै। एहन चलू। सबके अयती तऽ हम ओ खाइ लो। चलू। बाप रे, ठकिनिया सब।